अरे खुशी के दिनवा आय हमारा। जा, ई बैग तक लऽ कतऽ जाइ छियै? कतऽ जाइ छी, नहि जाइ छी पूछऽ के तोरा जरूरिये रहे हौ? जरूरी तब ने पूछै छी। कतऽ जाइ छी कहियौ ना। कतौ जाइ छी, तोरा कोन मतलब हौ? आइये घर वाली छी तऽ मतलब नहि रहतै? हाँ, मतलब है हमरा। कॉल गरा देने छियौ, भैंसी छे नमबै ला तोरा टाइम टेबुल। हम कॉल चालू रखै छी, एते के भूसा छिट्टी में धऽ के रखने छियौ खाली। फेरो जेहा ने सेहा नहि बाजू, तहन बात ठीक नहि होत। कतऽ ले। जाइ छी से कहू। ले वो हम जे से बच गए गए, हमरा टोल के पूरा लोग कहे रूपचंद माँ के बहु भैंसी है। हाँ तऽ ओ छोड़ि दू, पहिले कतऽ जाइ छी से कहू। हम जाइ छी ससुराल, और कोनो बात? ससुराल? हाँ। आइ तऽ हमहूँ जैती ने। तोरा पेरे चलब तऽ हम 2 दिन में पुगब गाय। आइये पैदले जेबै कि गाड़ी से जेबै से ना बजै छियै। नहीं नहीं, हम पैदल नहीं जाइ छी, गाड़िए से जे जेबै तऽ तू जे गाड़ी पर बैठ रहबी तऽ गाड़ी ससरतै। आइये तो तऽ जल्दबाजी कथी है हमरा नहिरा में से कहू तऽ? कोनो इमरजेंसी तऽ नहीं है से हाथ धर फराले जाय ला करै छियै। ए, इमरजेंसी नहीं है है से तोरा कैला कहियो? ससुराल हमर है, तोहर नहीं। तोरी ससुरा हो, ऐ ससुरा में रह, हम जाइ छी ससुराल। तू तऽ हम तऽ रहबै तऽ हुआं तही रहू ने तऽ। छोड़ो भाई, छोड़ो भाई, कथी का मुंह लागल बजबे? का मुंह लागल बजै छी तऽ हम नहीं जा सकै छियै? नहीं, अतर हम चलली चपियो नहीं। जेबै। अहे ओते रह मौगी, नहीं टांग काट देबो। जो करीबा मोर की बाल बनी मोरिया बजरिया। देखी देखी, तोहर मुंह आब गारे मुंह चले हो, मुंह टकवारे लगा सीधे मोटकी हम। चल जाए अर्जुन, ये अर्जुन मोरकी वाला कत ये नहीं होता। आय। कत चल जाए छिए? आय वैला बैठल छली, आँखि में कथी रतौनी मार देने है? गोली फूट गेले हमरा यहाँ के। ओ तऽ भाषण गेल नहि हवा करू। की कथी भेल कहू? चौक पर जाओ कनिका। है चौक पर केला जाओ हम? चौक पर जाओ ना, नाच के आयब। कोनो काम है तबे कहै छी चौक पर जाय लागी कि नहीं, कि बिना मतलब में कहै छी जाय लागी? है ये एनी टाइम मुंह फाटले रही है, कोन काम कहू ना? जाओ ना, जीजा आबै है, कनि ठंडा उंडा लऽ लेब। आइए आई कोनो नहीं पबनी नहीं त्योहार है तब सारी जीजा के ला भी है। है मूर्ख चपा, कोनो पबनिए त्योहार रहे तऽ मात्रे घरे आ सकै अहाँ के जीजा से, ओना नहीं आबि सकै है। है ई कथी धर्मशाला है? दुए दिन त पहिने गेले रहे जीजा। है ओना जे बजै छी तब कहै छी कि पढ़ली लिखली नहीं तऽ बुद्धि कतऽ से होत। एगो बात कहू, ओकर ससुरारि है हाँ। तऽ सार से सरोजनी से सास ससुर से भेंट करऽ नहीं आउक, बड़ा नूफ चले ले तऽ। आरो सारी तऽ हमरे पढ़ाबऽ लगले आब। तऽ पढ़ल नहीं छी तऽ नहीं पढ़ा दू। कथी लेब ढवा लाओ? कोक लऽ लेब एगो 5 लीटर वाला आ एगो बादाम जूस सेहो लऽ लेब। हाँ, कोक के डरा में आनि के धऽ दै छी नै, अहाँ के बाउ बेचिए 5 लीटर वाला कोक। देखू मुँह सम्हार के बाजू, गलती से कहा गेली 5 लीटर वाला, 2.75 लीटर वाला लऽ लेब, ओतबा वाला नहीं अभी है। 1.5 लीटर वाला अभी यहाँ ढवा दू ना। 2.5 लीटर के अभी नहीं कहू से हमरा बुढ़बा बुझै छी। जाओ, अहाँ साड़ी पहनने छी छमकते चल जाए। हे जाइ छी हम, आ माई जे पूछत कनिया कतऽ गेलै तऽ कहि देबै चौक पर गेलै, अहाँके 2 जूता खाइ पड़त। लाउ ना 2 तोरी के। ढौआ दै छी कि ओना के फेक छियै? सार गर्मी कते है, आइ जीजा आबू ना केनका सार कोके नहीं पीते, कोक तोड़ देबे आइ हम। साला सब की से की कऽ देलक। आयो कुछ डब्बल हर कथी कुछ के म दै छियै, गहीरका में दियौ ने, ना फेकियौ ने मार। कथी तोहर कपार में देबो। आये हमरा पर गेले फुचफुचाइ छियै? त केकरा पर फुचफुचाइए तू ही कह, केकरा पर फुचफुचाइए? हैं, जब दोदर वाला एल छलै तो तोरा देखऽ पड़ै छै ने, एक रंग से माटि काटते कि कतौ सार गैहर कऽ देने है, कतौ ऊँच छोड़ि देने है। ये हम कहलिए डोजर वाला के जे कनी बढ़िया से मिला के की कहै छै माटि खुनै लए, लेकिन सुनबे ने केलकै ये। हाँ सुन तो केना तोहर ध्यान रहतौ खेत पर तब ने, तोहर ध्यान रहै छलौ डोजर वाला पर, बाउ छलौ भतार छलौ ओकरा तकै छलै ने। ए, हमर बाउ हमर भतार नहि छलै, तोहर बहिन के साई छलौ ये। हे हाँ। कहि दै छियौ सुन, बेसी तू अथी जे केला ने। हाँ तऽ कथी कही? ई जे लगा लेने छै ट्रक वाला झालर सब एने वाला चमकै छै रे, हम तोहर बात नहि बुझै छी। हाँ हाँ हमहूँ तोहर बात बुझै छियौ, हम जे नीक पेने ओढ़ै छियै ना तऽ तोरा मन में 24 घंटा डाउट रहे हो जे की कहै छै दोसरे छोरा मुनसा के तकै है। हाँ। कै लए जाओ, कै लए जाओ, हम दोसर के तकै लए आँय, एकटा तऽ सम्हार में हेबे ने कर आ दोसर के सम्हारऽ जाइ छै। हाँ तू कैले तकबे 72 गो जे शीशा आईना लगेने छै तोरा पने सब तकतौ दूरे से झलकबे आ हेडलाइट जकाँ बरै छौ। तऽ ठीके छै, काल्हि से ने फटला चिटला पहिन के बैठे छी, बुझली कि नहि? तऽ तू ही दुसबे। जो हम बूढ़ में आब दुसबौ आ बरै तोरा केना करबौ मर जो। हाँ हाँ, हमरा से नहीं कोनो मतलब है ना तो नहीं कोनो बात, लेकिन हम शौक सेहनता अपन करे ले नहीं छोड़ब। ओहो डोजर वाला के नहीं सिधाई छलै एकरी एकरी। आई आई डोजर वाला के गैर गैर करै छियै। कथल कथल बता। कहलियै से तोहर बहिन के साँय। मारब ते सिन चुता ने। ठीके गप कहै छी, अहाँके बहिन के साँय। फिर? उ जे है उ चाचा ओकरे जमाई छलैया, तऽ अहाँके बहिन के साइये भेल ना? आँय, अहीं के बहिन के है मोटकी सबके। के है नहीं सुनैया? आँय? खाली मेहमान है। मेहमान है। हाँ। नहीं, तेरी क्या झगड़ा बाबूजी नहीं। ए, प्रणाम। हाँ, निकले रहा। केना छै मेहमान है? मैं छी प्रणाम। बाप रे my तो पूरा टलकै है। जाइ छलियै कनी की कहै छै ओहि टोला तऽ कहलियै पहिनो। झूठ बजै छ। हाँ? बूढ़ भऽ गेलै छै जे हम झलकैते रही। बाबू हमरा लए एहन बात सब किया बजै छियै? छोड़ू ने मेहमान ओकर बात, कहलियै कि से कोनो काम से एलखिन कि अहिने घुमै फिरै लए? ले ससुरार आयल छी हम, बाबू के मुंह देख, माय के मुंह देख, सार के केना है पढ़ाई लिखाई उच्च जांच कर, हम कथी लाय? मेहमान ई की जाने गेलै से बात? हाँ? नहीं ये कनिये दिन पहिले आयल। एकरा घरे जे जाइए ने हम बियाह भेल रहे। हाँ। तेकर माय के फोका पड़ै छलै हम जाइए तऽ। अहाँ कैले जाइ छलियै से हमर घरे हमरा नहीं पता। ए हेते my हे, हे। हमर बहिन लड़ाई झगड़ा नहीं करू अहाँ से, हमसे हेते तऽ हम खूब जाइ छी जेहा प्यारे नहीं, ले तेहा नहीं, प्यारे। नहीं, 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 चलू घर घरे। घर चलू, घर काम चलू। धाम बाद में हेतै। हम्म। वही दोसर वाला के फोन कर। बाबूजी आँय? अहाँ सब काम छोड़ के जायब, हम अकेले चलि जाइ छी ने। ये काम तऽ हेबे करतै ने, नहीं हेतै तऽ ओ बचेतै दोसर वाला के। देखियौ ई खेत पथार एने के छोड़ के जा। हाँ हाँ मेहमान अहाँ जाउ, हम सब अबै छी। अते हे हेते तऽ लेट से तऽ एबे करब, लेकिन पूरा कह के आब। होते मेहमान जाउ। अच्छा होते होते। जाइ छी तऽ। जे तखनी से बचनो छी ना, हमर साई हाय साई हाय चलिए जो बोटो दर वाला साई। तऽ हौ ने। कहै छी तोहर बहिन के साई हो तऽ नहीं सुनाई हो। आय हमरा ल है नंबर बोलू, कहै छी फोन करै ला। हाँ, हमरो लग नंबर छै, हमहूँ सेव केने छियै सारू लिख के। तोरे बहिन के छी। लकवा वाला कोढ़ी वाला तोही करे ने काम, हम जाइ छी ओइ। कथी है के? अरे हमरा मन लगतै ना। तऽ मन नहीं लगतौ, हमरा संगे झगड़ा करै छै तऽ काम तोरा कहिया उसरतौ? गई प्यारी तू छरमाइते ना, मार मार। ये हम कोदर चलेबा? तोरा संगे झगड़ा करै छै बड़ नीक लगै छै ताहि दुआरे। दिमाग खराब कर जा, काम करू माने। कैसे जूता देबौ ने? आ देखू फेर जूता जूता के नाम नहीं लियो, चल जात रहब। नहीं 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 प्यारी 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 मार ने एक दू छह दे त। प्यारी प्यारी करे ये ना के मिलाउ नहीं, ये ना के देखी त गहिर काम देबै कि नहीं, उचके में माटि धरे। नहीं तोरा नक्शा बुझल छौ हमरा, ई देख के हमरा बड़ नक्शा ई कथी छौ, ई ई कोन फल ले? हमर सरोजनी ये बैठू ना बैठू ना, आहा बिना मनवा हमरा नहीं लागै छै। अते लेट के लक्को देलियै। ए तोरी के अते लेट के लक्को देलियै। आ की कहू सरोजनी, लेट तो ना हम करऽ नहीं चाहै छली, सार लेट भऽ गेली। कथी बहुत जरे रहि गेली से? धू मोटकी जोरे बा आथू ओहने बहुजन हम रहब। हाँ सब दिन ओकरे जोरे रहै छी, ओना कहल आथू करै छी मजबूरन। से तऽ बुझै छी अहाँ कते सुंदर उजर धब धब आ उ मोटकी सौतीन एकटा पल्सर जकाँ मोट है कारी है अलगे। एहनो ने हे सरोजनी। हाँ। हे देखियौ कनि नगरो कनगर रहते ने तऽ कनि हमर मन ओकरा पर जेतै। जेना हम सब छियै। सरोजनी अहाँ अपन बात नहि करू, अरे मुँह तऽ मुँह हे हाथ देखियौ तऽ बाप रे बाप कते उज्जर हाथ है अहाँके, बाप रे बाप। एगो बात कहू? कहू ना। अरे इहे हाथ पकड़े के लागी हम ओते दूर से भागल भागल एलियै। अरे सार ई तऽ सास ससुर से भेंट करऽ नहीं अभी है, ई तऽ सरोजनी ल अभी है। रुक सार तोरा घर से नहीं निकालियो तो हमरो नाम नहीं अर्जुन। जूस सार तोरा पियबो जाइ छी कुत्ता के पिया देबो, लेकिन तोरा है आइए बड़ी देर बैठ गेली, चलू ना घर में अर्जुन ठंडा लऽ कऽ अबै है। अरे सरोजनी अरे ठंडा के की जरूरत है जा, एते नीक अहाँ हमरा लग सटि कऽ बैठल छी ओहिमे हमरा शीतल बुझाइया। पंखो चली घर में, चलू ना यार, रौदा लगी देखनी छियै। हमरा तऽ मन करे चौबीसो घंटा अहाँ से बाते करती। ई रौदा लग है, ठंडा लग, हमरा कोनो फीलिंग्से नहीं होइया। हाँ तऽ नहीं होइत छौ तऽ हम बुझै छी, लेकिन चल ना आरो कोनो कोनो बात बतिया के एहि ले बतिया, चारि गो लोक देखते। हाँ, कथी सार मेहमान उचक्का है। उचक्का है, चलू भीतर। चलू भौजी। या। आ भौजी अहाँ लागी देखियौ ने की की लेने छी। कथी लेने छी? लाभ देखै छी हम। बताउ ने बैग। लाभ। एहि हम अकेले घर में मरै छी, हमर दादा ओतऽ जाके बैठल, ओना नहि होते। आब कई दिन भऽ गेलै, जाइ छी मायके कभी फोन कऽ के पठा दिअ। यो कतऽ चलि गेलै मौगी? कतऽ चलि जाइ छै तऽ हमरा निमने निमने लगैत रहैए। कलकत्ता गेल छलियै। नहि, कलकत्ता जायब तऽ हमहूँ जायब की। ये देखियौ ने, छोरी फोन केने छलैया आ कहलकै कि से मेहमानके पठा दै लए। पठा दै लए कहलकौ तऽ हम जाके कहबै कि कहबी कोन हिसाब से हम कहबै चलि जो मेजबान के? हैं ये हैं? हम ही केना कहिए जमाई के जाय लए? की कहते साउस पठबैया? जेना हँसि हँसि के बात करै छी तेना कहबी। ककरा दऽ हँसि के बात करै छियै? नहि, वएह मेजबान संगे देखैत रहै छियौ, बेसिए कनि हँसि। अहाँके मति तति भ्रष्ट भऽ गेल यऽ, कतौ नहि छोड़ै छी हमरा। नहि दाजी, देखलियौ से नहि कहियौ। तऽ बात नहि करतै कथी करतै? पिता के बात करतै मेहमान संगे? ना ना ना, पिता के बुद्धि नहि। तऽ भ्रष्ट भऽ गेल है। भ्रष्ट तोरा सनक आदमी साथ में रहते तऽ की की भ्रष्ट होते नहि हेतै। तऽ छोड़ि दियौ ने, छोड़ि दियौ ने हमरा बुढ़ारी में। बात तखनी कथी करै छियै आ करऽ लगली कोन बात? माय। हाँ। कथी कहियो, हमरा कुछो नहीं फुरायो। आब हम एहि घर में नहीं रहबो, हमरा बर्दाश्त नहीं होय वाला हौ। अरे बेटा, कथी भेलै? कैले ना तू बजै छै? आइ गे, तोरा सबके आँखि में रतौनी मार देने हौ कि दिनौनी मार देने हौ कि आन्हर छे? तोरा सबके सुझाई नहीं हो गए। तू ई कह कि जीजा कैला है, कोन काम करी अइला से ओते दिन से है, से कहता। रे बेटा, कहाँ कोनो काम है ओकरा एहिठिना? देखी न, तोहर दीदियो फोन केने छलौ आ कहलकै पठा दै लए। हाँ, बुझ गेली कोन काम है। भाभी जोरे बैठल रहतै, दिनो राति बतियाइत रहतै, हाँ हाँ ही ही खी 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 करैत रहतै, सेहे काम है न गे? हाँ हाँ ही ही। गैभा करे मुँह बेटा भक जे कहलको तऽ आबो दिमाग समझ में एलो कोनो बात की नहीं? आँय, लोल बाली कहीं के। ये समझ में तऽ अबै है, ठीके कहै छी तू रे अर्जुन। ठीके कहै छै तऽ पुतोह के समझेबे कि ठीके कहला से हेतै। ये हम कथी समझिए कनिया के अकेले? अहाँ चलू न। पागल भऽ गेलै रो, देखी सनक गेलै, हमरा कहै छै समझै। गे, तू ओते सोच नहीं, तू चल, तू भौजी के समझाई आ जीजा के की करऽ पड़तै हम देख लेबै। चल। भऽ गेलै। चल ना। ये तो बैठ के मुजरा करबै, अहाँ नहीं जाओ। हे, समझा के जल्दी आब। अरे हमरा तऽ सार बुझाइत रहिए जे टुगर भऽ गेल छी हम, मन नहीं लगैत रही। रे वाह, आ ऐना में मुँह देखलियै तऽ टल टल करे हमर मुँह। दुइये दिन सरोजनी हाथ के खैलियै तही में तऽ बुझाए रंगो चलि आयल हमरा पर, रुइया सब खड़ा होए। अरे दूध दही माछ मांस के कोनो ठेकाने नहीं। लू दूध लू। अरे सरोजनी, फेरो दूध के की जरूरत है? अखने पीबे के लिए। तऽ की भऽ गेलै? केकरा ला हम लै छी? अहीं दुआरे तऽ हम उठाना लै छी आइ कई दिन से। अच्छा से बात है, तो हम पहले केना पीलू? अहाँ पहले एक घोट मारू ना। नहीं नहीं, पहले अहाँ पियो ना। नहीं नहीं, पहले अहाँ। हे सार, कोई नहीं पीते, पहले हम पीबे आ ई घोटा घोटी बाद में करिहा। ये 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 देखियो, दूध धऽ देलकै घर में। अर्जुन सा हौ, कथी भेलै से तोरा मालूम हो? कथी कथी भेलै? हमरा नहीं भेल ह, तोरा बिगड़ल ह। तू फोन कैला नहीं उठबी छ? फोन मोबाइल झोरा में है अर्जुन। ए, हम आन्हर छियै? आ ई कथी है? ये हम हमरा कथी होय ह? ये छोड़ि दियौ ने, नहि उठल कि फोन, कथी भेलै कहि दियौ ने। कैला ओते है। ओकियाइ छी? पागल छी, ओकर भैंसी होइया मरि गेलै से। हाँ? हमर भैंसी मर गेलै? हो बाबू बाबू गे, हमर हेमंती हे अर्जुन, सही बजै छ? हेमंती हौ, हेमंती नहीं मरलो, भैंसी मरलो ह। रे सार, उहे भैंसी के नाम है हेमंती, हमर पहलोट भैंसी छलै से। आ, फोन कऽ के कहल को ह। का गेलियो? कैला ओते कोने छ केना लुटा गेलियै? हमरा सन सरोजनी अहाँ लहब तब केना लुटा गेलियै? आ भैंसिए मरलै ना, ओहिमे कथी भऽ गेलियै? 90,000 के भैंसी चल हमर केना नहीं करे काटत। हाँ, सब दूसरे दिन बेटा। हो कहाँ बेसी दिन भेलो ह? या तो 2 दिन पहले गेले रहा तो रह ना आरो। रे सार रे घर में सार आग लाग गेल, हम ओइसे कथी करू? नहीं अये रहू ना, ये रहती अखनी आरो कनी दिन रहती कि नहीं जा। लाउ भौजी दूध आनि दै छी, रह घर में जा। नहीं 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 सरोजिनी आसम बादो में भेटब। ये पैसे केना भेल भेलै? कथी बाद में? हां रौसार प्यार से की बतिया लेली तो बाद में कथी? कहियो बाप जिंदगी में लौट के नहीं आया। सार हम कहियो ना, पहले हमर भैंसी केना आने देख दे। हाँ तो सोचबो नहीं करिया। चल गेली बैगो नहीं लेलकी हाल हाल में, भने बैग छूट गेली। बैग द्वारा काल्हि तऽ फेर अयबे करतै तऽ भेंट घाट भइए जेतै। ए नहीं मन भरलो से 3-4 दिन में जे बात कहाँ केली मुँह देखली तऽ नहीं मन भरला। ये मैं ओना नहीं बाजू अंत से संत बुझली कि निर्लज्जी के बेटी तऽ लाज शरम नहीं होय ह? अरे मैं गाड़ के पर छी हमरा। तऽ गाड़ नहीं पर तऽ जेहन चाइल हो तऽ गाड़ पर छी ना। कथी चाइल है हमर? हमर चाल बड़ खराब है। नहीं तो हमर बेटी के घर गेली बिगाड़ छी। आय कथी चले हो तोहर मन में? हमरा मन में कथी चले आय के ला पूछे छी। आ बेटी जो कुमार रहे आ हमरा साई के जो अपन साई बना के आ बड़ सती सावित्री बने, भैया हो भौजी हमरा बात कहैया, भैया हो भौजी हमरा काम आ रहा भैया, आ हमर साई के हमरा पीट दे तै दिन में कहाँ कोई अगाड़ी बढ़ली सकल हमार छी कन्या के। अच्छा तो बदला नहीं लेबै। ए तो बदला लै छी हमर बेटी से। ना लेबै। गे बदला जे लै छी ने तो सीधे तोरा घर से तब बदला क देबो, बुझले? गे आप बदला लऽ के कथी हेतौ? पहले कुमार बार छले हमर बेटी त की कहै छै तोरा झगड़ा करो, तू चारिटा बात कहिए हमर बेटी के, तू बात त बीत गेले ना। आब कते नीक हमर बेटी बियाह शादी करके अपन ससुरा बसे है त तोरा बदला लऽ के कथी हेतौ? आब कैले कर छियो ना तू? तो हमरा कहने छले त हमहूँ कहलिए, बात खत्म भ गेलै सटा पिटी। नहीं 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 अब उ एना करते त हम सीधे भैया के फोन करबै। कैला अहाँ भैया के फोन करबी से? कैला तू हमरा बहन से बदला लेबे, हम तोरा से बदला लेबो। आई गए सो दिन बेटी, आब खेल खेल के कथी करबे? की हेतौ करना से? कते नीक तोरे घर द्वार छौ ने, दोसर के त नहीं छियै। हमर बेटी आब ससुरा बसैया, आब अबै हो तो कहियो कोनो बात नहीं कहे ना। हाँ तो लू ना ई सब के बात, हमारे दिन से नहीं बजेबे मेहमान के, बुझली कि नहीं? हमरा घर वाला लोग को चुगली नहीं लाग। हाँ तो तू चुगली देखी गई केना पिन पिना ई देखी छी नहीं? सब दिन से ओकर मुंह ओहिने है, बुझली मार ना? खाए वाला काम करी हम तो। छोड़ दे नहीं कहियो भैया कखनो, बुझली? ते सुधरि जेतै अपने। जे ओना नहीं करते त हम कैला कहबै, आ जब करते त कैला नहीं कहबै। हाँ देखी ने केना रही, अखनी पर्दा लगा दही, हम बाबू ले जाइ छियो।